सजेलहुँ। देखी। दाय। अरे बाय, इहो सुतल। भौजी, हाँ ये अच्छा अच्छा भेले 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 के दैया के दैया हमर दाई त गुड़िया जी का लगे आयो ओहि दिन जी का जना दुल्हन जी का सजल छले के सजा देलकी या। अपने से हाँ। आय आयो पाहुन। आय। अपने से सजलिए या? अहाँ त की है? अच्छा त बहिन के कपड़ा अहीं पर छियै? बहिन के बारे केहन में बात हमरा बारे में न। केहन बात अहाँ बाजै छी? आय। आ कहलहुँ अहाँ दुनू ननद भौजाइ बतियाउ, हम कनि देखै छी आदमी सब एलै कि नहि एलै। अच्छा ठीक है। हाँ, ठीक है, जाओ जाओ। देखै छी। जाओ जाओ जाओ। हाँ, हाँ, हाँ दाई। हाँ। की विचार, हम मामी कहिया बनबै? कहिया बनबै मामी हो? बने वाला छी। गनिया गए हथी जल्दी बाजी मार लेलियै। हाँ, तऽ कथी? हम आके कोई वाला छली। अच्छा। कहले ने आज चले लिया तब कहलिए कहि देबी अबिते है तऽ। बड़ खुशी के बात है, एगो खुशी के साथ मतलब डबल खुशी। हाँ ई बात माय के पता छै कि नहीं? अरे कोई बात नहीं, बहु भोज भेला के बाद बता कहि देबै। देबी, सब गोरा के। सबके मिठाई खिया देबै ऊपर से। हाँ या भौजी, कहले अहाँ केना छियै? हम बड़ नीक छी, घर पर सबके बड़ नीक छथिन। हम सबके कहलियै आबै ला तऽ सब कोई नहीं तैयार भेलै। कहिया? कहिया? अते अचानक पर हम फोन केलखिन से नहीं जान। आँय, ओ ओ तऽ हम तऽ केना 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 कऽ लेलकै या? हम जीत कऽ कोना कोना कहलियै, हमरो कहै छलै नहीं जाइ ले। आँय, बुझियौ तऽ हम कहलियै एको कोई जे नहीं जेथिन तऽ की कहतै ओतऽ? मने बहुत दुख होइती हमरा भाभी। से तऽ ताहि दुआरे हम एलियै। आब नोने चाचा रहबै, हँसी मजाक करबै, खेलाइ कहीं के नहीं। आइयो आइयो पूर्व सांसद जी, मुखिया जी, डीलर साहब, वार्ड नंबर, अबियो अबियो। आइ अहाँ सबके खुशी के दिन छै। आइ आइ अहाँ सबके हम बहुत बहुत बड़का धन्यवाद दै छी कि अहाँ सब गरीब के कुटिया में अहाँ सब पधार लिया। बड़ी नीक अहाँ जे है से यौ। डेकोरेशन केने छी। पूर्व सांसद जी, अहाँ एते बैसू, मेन गेटे पर बैसियो। अच्छा कोई बात नहीं। पहिला स्थान अहीं रहियो मुखिया जी। हाँ, हाँ, हाँ। दोसरा स्थान एहि गेट पर अहाँ बैसियो। ओ मेन गेट पर। बैसियो। हाँ, हाँ। आहा, आ। वार्ड नंबर जी, एम्हर भेज दियौ। हाँ, अहाँ एहि 2 नंबर कुर्सी पर बैसू, बैसू बैसू। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद डीलर जी। बहुत बढ़िया, बहुत खुशी बैसू भेल। बैसियो अहाँ एहि कता 2 नंबर। पार्टी के तैयारी एते नीक केलहुँ यहाँ एकदम। आयो, डेकोरेशन गान बहुत तान के व्यवस्था नहीं केने छियै? गाना आना आना। अरे गाना वाना के तऽ व्यवस्था केलियै, 3 गो हॉर्न टांगलियै हम पीपर गाछ पर, बुझलियै? ओ। ओहि पर जाके कौआ 4 गो बैस गेलै। अब बुझियौ चारू कौआ चट्टा कऽ देलकै, ओ कोयल जरि गेलै ओकर। अच्छा अच्छा, ई बात सब छोड़ू, अपने खाना में की व्यवस्था रखने छी? आ सब व्यवस्था छै, सब व्यवस्था छै। कनि हम अपना घर के आदमी सबके बजा लै छी। हाँ, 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 किया नहि, किया नहि, किया नहि। मैच है गे बाबू, हो भेला हो। बनि गेलै। बनि गेलौ। बनि गेलै। बनि गेलौ। पूर्व सांसद जी, मुखिया जी, वार्ड नंबर, ए डीलर साहब सब चलि एलै। चलि एलौ सब? सब चलि एलै। हाँ, चल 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 चल। मार भाई, ये मामी ये भरि राति अहाँके मामा जगेनिये छल से सुतल छी। उठू ना, उठू ना। ये बात करै छी अहाँ? है केहन बात कर छी? केते तंग तबाह करैया मामा राति के जे एते अहाँ खराटा घीच बाप रे, एको राति ये। बोले के हिनका तमीज नहि। सरोजनी। आय। आओ आओ, चलू चलू चलू। की? चलू, सब गोटा चलि आयल है। बुझ हाँ। भरि मन बतियाइ हम नहि देलक केहन छी? अच्छा, अरे चल, चल, चल। बतियाब अहाँ रातिो में। अखन देखियौ पूर्व सांसद जी, मुखिया जी, वार्ड नंबर, ई डीलर साहब सब आयल छथुन। सब आयल जल्दी जा। हाँ हाँ हाँ, आबै जइयो, आबै जइयो, आबै चलू जइयो। चलू चलू चलू। आबै जइयो। आ सबसे पहिले नमस्कार नमस्कार करे जइयो। नमस्कार करै छी। नमस्कार नमस्कार। या एहि पर बैठ कनिया, एहि पर बैठ, बैठ बौआ, बैठ। हाँ बैसै छी। पहिले परिचय करा दै छियै हिनका सबके। हे, अहाँ तऽ हमरा माय बाबू के तऽ जानते छियै। आ किया नहि चिन्हबै? अरे वोट देलखिन हन उएह सब तब ने जीतल। हाँ, आ एम्हर ई देखियौ, ई हमर भेल सासुर से आयल है सरोजनी। ओ अहाँ सरोजनी। सरोजनी जी है, वाह। ताली। हाँ। यहाँ ने वोट दिना कहने रहे हमरा झड़ा लेगा झड़ा, फिर कहबै छी। हो रे भाई, छोड़ ने। मुखिया जी किससे किछ बाजि दै छै काल दे। कोई बात नहीं है, ई तऽ अपने ने सब आदमी छियै। भुतरा मर्दबा के छथिन? बाजै के या ठीक कि नहीं है? अहाँ सांसद छियै तऽ पूर्व बाजै के नियम सांसद नहि जी, है। अहाँ हमरा बाबू के नहि चिन्हलियै? बाबू छथिन हिनकर। अच्छा, एहे, बाबू डीलर साहब चिन्है हम छथुन। नहि भाई रे, बाहर महीना आबै छथिन राशन आ पानी एम्हर देखियौ, ई हमर मोटकी धमधुसरी नानी गांव से आयल है हमर मामी। ताली दियौ। कुछ ज्यादा फैलल नहीं है। रुक ना बौआ, मिठाई उठाई आई। सुखायल के काय? हट, मिठाई ले दे। सबटा मिठाई और दी ना। पहिले मुंह मीठा, पहिले हाँ, पहिले मुंह मीठा कर। हटै जाइयो। पहिले मुंह मीठा हटै जाइयो। सब आदमी के सब गोटा के सब सबसे पहिले मुंह मीठा करे पड़त। मुखिया जी, आ पूर्व सांसद जी, मुंह मीठा। वार्ड नंबर जी, आ मुंह मीठा करियो। एतबे नहि मुँह लकड़ी नहि मुँह में ठूस दिए। एकरा छोड़ देलियै, एकरा लॉलीपॉप के चूसियै। आहा हा हा, खाइयौ न पहिले सरकार, भुसिया कऽ के खाइयौ आ चाहे चोभैत रहियौ, कोनो गम नहि छै। आ कटकी नहि घोटि लेबै ना हो गए बेर में दिक्कत करत। भोका जेतै तऽ की होतै? आहा, ये ना नहि करे जाइयो। सबसे पहिले हम अपना बाबू के खिएबै। आब बाबू खा मैं। नहीं खो ना तू और देखी, आइ हमर शादी के आ, पहिले तू खो, पहिले ला आइ तोहर अथी ने हौ। नहीं नहीं नहीं, तू पहिले खा ले तू। देखता, देखता, हम देखता। हम खुएबै पहिले कनिया भगना के, के खिएबै, हम भगना के। खुएबै कनिया के, कनिया खिएतै हमरा। कनिया बर एक दूसरा के हटू खिएथिन, ना। कनिया बर। बाप के यालुआ मामी, अहाँ कोनो बात नहीं बुझै छियै। मुँह मीठा करू हे। चुना सरहोज बउआ, मुँह हमरो मीठा। करही पड़तै। आहा कर देखा, गुपची निकल गेल। आब आब हमारा कनिया खिएतै। यो ओतो गोरा के आगू ने लाज लगे। ये आइ पता नहीं है, आइ बहु भोज है। हाँ, रिसेप्शन। त खाई पड़बे करतै। हाँ, सबके सामने में मुंह पहले मिठा। आ क्या, पहले आ क्या, पहले आ क्या, बर के क्या, हे हे। ताली बजा, ताली बजा। हाय हाय, कनिया खिएतै। देरी किया करने छे? जल्दी खियाबियौ, जल्दी खियाबियौ। खियाओ। हाँ। मुंह के कवर का। अरे भाई, यौ यौ सरकार, नहीं खियलकै, मुंह से निकालि लेलकै। हैं, की वाला जल्दी की जल्दी हल्ला खियाओ। करै छै? खियौ ने बाबू, खिसिया बैठे ने बा। आई बे जोरदार ताली। सरोजनी जी, अहाँ बैसे जाओ। अहाँ बैस जाओ। बैसे जाओ। हम परस दितियै ना। नहीं नहीं नहीं, हम तो चुना लाल बउआ। अच्छा लिया, पानि दै छियै। हाँ। पता लगा बाबू है लबा। हमरा सादा सादा भोजन है। हम लेबू बोलेने छी तऽ हम अपना औकात पर रही, अहाँ सबके बोलेने छी। ए तऽ लाउ ना मीट मछली जे बनेने छी, जल्दी लाउ। खियाइयौ, कते औकताइ छियै अहाँ सब? भागल जाइयौ, सरियैयौ भात। रे बउआ, दही ना। हैया हैया, एक मिनट। हाँ, रह दा, चावल कमे खेबै बोला, मीट मछली बेसी। सरोजनी जी, पत्ता पर का पानि फेंकू। अच्छा। मारू झटका। लिअ। आ लियौ। जते खाबी अहाँ सब तते खाओ। दियौ। पेट नहि झरल जे कोनो गोटा के। अरे अहाँ के विचार जेना करे के करत रहू, माने मोटा ने फिर खिया ए खिया बउआ, पहिले चावल कमे कमे दहक ना, मीट मछली लोग खेतै की नहि? लियौ वार्ड नंबर जी, लिअ। ते बारा ओकरा ओनाहिते रहै। बस। चल आगे बढ़, आगे बढ़। हाँ। लिअ कनी। सलादो है बउआ, दह दह दह, प्याज वाला दह एने। आ लिअ, लिअ, नमको दियै। हाँ, कनी नमक दह दह। आ लिअ, लिअ मुखिया जी, डीलर साहब, लिअ। यौ झुना बाबू। हाँ हाँ। मुहे में, मुहे में खैयै। नहि, मुँह दने ने खाए तऽ गैर दने कथा खाए हे गया आँय। जी के मोटा के बात बजत रहै बुझला कि नहीं? ना यहाँ के गाँव में यहाँ के कनिया गैर दने खाए तऽ गैर दने खा लिअ। बात है, एहन आदमी के नहीं जवाब देबै। बेलना लग हम गैर बाटे हुड़ देब। केहन बात बजै छै अहाँ सब? आँय, देखै छियै केना बोलै मुखिया जी? आँय। ए, मुखिया जी, अहूँ सठिया गेल छी। आराम आराम से खाउ ना। आ लिअ। के माय गे लगे आइ हम और दियै सरोजनी जी? नहीं नहीं नहीं। मुरई। नहीं नहीं नहीं, मुरई नहीं हम खेबे। एहे, अब भुस्सिन छूट जाए तऽ महकैत रहे। रुक जाओ, अहाँ के छियै? हाँ हाँ। में सजावट है, सजावट में रहतै तऽ अधूरा है। भैया होइयो होइयो। हम तोरा कहने छलियौ कुमार, ठेलिया बकरी के कटवा देला तऽ तू कहले नहि बात मानि। चुप ना तू, कथी ले बाजै? हम तऽ चुप्पे छी। जो बनल छै ने, बढ़िया। एकदम जय जय भऽ गेलै। अहाँ बेटा के, पुतोह के जहिना जिंदगी भगवान 100 साल दे। बड़ नीक बनल छै। मुखिया जी, कहियौ। कहलहुँ अपना सबके भोजन जनौले भेल। की करबा, जेहन पार्टी रहै तेहने व्यवस्था रहतै ने। से अरे तऽ सही मछली पर कहै। ध्यान दियौ ने। आहा, मामी, एक मुट्ठी भात लइयै। एगो मछली जे देली से खत्म नहीं हो रहल है। माछ लेबै? माछ नहि। माछ। मांस रहै तऽ लेबो करतै। चावल सब सरोजनी जी की लइयै? अरे नहीं यौ, खाय के मन तो नहीं छल, जबरदस्ती खा रहल छी। अच्छा अच्छा। हाँ, बस भऽ गेल। देखियौ, जे घाटी कुघाटी हेतै से माफ करब अहाँ सब के। एकदम माफे। अरे जे जुड़लै से अहाँ सबके हम खुएला। अरे बड़ बहुत नीक छै। बढ़िया, बहुत अरे बढ़िया। बड़ नीक छै। नीक छलै ना? हाँ, माछ तरसू भइ है। आ सबादगर लगै छल माछ। देखियौ, अरे अहाँ सबके तऽ हम दहियो दैतियै, लेकिन की कहू सरकार। बकरी दूध देलकै, लेकिन ओहिमे जोरन देलियै बोता वाला, लेकिन दहिए नहि जमलै। केहन बात करै छी? बकरी के कहीं जाइ से दही। बकरी दूध के दही है? अच्छा दही छोड़, मिठाई किया दूध? ए, मिठाई। मिठाई। आइ काल्हि के छेने युग नहि में फटलै। के लोक के मिठाई खाइ है आइ, बुझै नहि छियै? मिठाई तऽ आबिते के साथ मुँह मीठा केलखिन सब। हाँ, या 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 या, सबटा बात डीलर साहब बुझै छै। भऽ गेलै, चल अहाँ साइड में धुइ लिअ। देखे ले पानि। जाओ जाओ। आय रे बौआ, रौ कहाँ कोई कथू लऽ के एलौ रौ? कहाँ हम कथू कथू देखै छियौ रौ? ले ले, शांत रह। अरे सब सब कुछ लऽ के आयल है।